नमस्कार प्रणाम यही मिथिलावासी सब अहाँ सबके हम गोर छूके गोर लागै छी आओर देख लियौ अखन जे छै हम अपना जे छै बगल यानी घरके पीछे यानी मतलब पिछवाड़ाके तरफमे छी आओर घुमि रहली हन ई देख लियौ हमर गाँव केहन लागि रहल यऽ आओर देख लियौ हमर केलोके पेड़ जे छै बृहस्पति पूजा जे छै केलाके जड़िमे भऽ रहल हन पूजा हमहूँ करै छलहुँ लेकिन एखन जे छै हमर ननदि करै छथिन तऽ पूजा जे छै देख लियौ केला जे छनि एकदम बुझियौ कि विष्णुदेवके जे छै अवतार मतलब अनेको अवतार छनि विष्णु जीके आओर ओहिमे से एक रूप छनि जे सत्यनारायण भी पूजा होइ छनि हुनकर आओर बृहस्पति देवताके जे छै ई केलामे पूजा होइए तऽ देख लियौ कते सुन्दर केलाके पेड़ लागल छै आओर साथमे जे छै आइ घुमि रहली हन बगलमे जे छै हमर कल छै कलमे जे छै आओर वैसे भी आब जे छै हरियाली देख कऽ मन बड़ा खुश होइ छै आओर देख लियौ कते सुन्दर हरियर हरियर जे छै एहि तरफमे देख लियौ बँसबाड़ी यानि बाँसके बीट जे छै पूछू मत कहै छथिन बड़ बुजुर्ग सब कहै छथिन हमर साउस सब कहै छथिन माँओ सब कहै छलखिन कि मतलब बीट जे छै कहै छै बाँसके बीट आओर केलाके बीट जाहि तरह आदमीके वंश बढ़ै छै तहि तरह जे छै देख लियौ इंसानके वंश ही जैसा पूरा एकदम देख लियौ एकदम घना पता यऽ ई जे छै एकटा बीट छलै अखन ने जाहि समयमे हम शादी कऽ के आयल छलियै ताहि समयमे जे छै देख लियौ पूरा एकदम बीट छलै छोटा छोटा सा अभी देखियौ कते घना भऽ गेलै लागै छै जेनाकि एगो जङ्गल छै एकदम जङ्गली जानवर सब। आब अहाँ सब कहैत हेबै कि बिना श्रीजी जङ्गल, अगर मानि लिअ अगर ओतऽके रील बनेबै तऽ कहबै कि कोन जङ्गलमे जाकऽ बनेलखिन, लेकिन देख लियौ जङ्गल नहि छै, एकदम फ्रेश जगह छै। देख लियौ हमर घर भी और देखियौ कते सुन्दर लागै छै। चलू आइ जे छै अहाँ सबके बीच एकटा भोला बाबाके गीत लऽ के एलहुँ हन। उम्मीद करै छी कि अपने सबके नीक लागत और नीक लागत तऽ जरूर चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब, शेयर करब, कमेंटमे सेहो लिखब और बेल आइकन सेहो दबाब। तऽ चलू अपने सबके जे छै आइ भोला बाबाके गीत सुनाबै छी। सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ। स्वामी ला मङ्गै छी भोला रोज रोजगार यौ, स्वामी ला मङ्गै छी बाबा रोज रोजगार यौ, हम अपना ला मङ्गै छी बाबा सोलहो सिंगार यौ, हम अपना ला मङ्गै छी भोला सोलहो सिंगार यौ। सबेरे उठि कऽ एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। बेटा ला मङ्गै छी बाबा रोज रोजगार यौ, बेटा ला मङ्गै छी बाबा रोज रोजगार यौ, पुतहु ला मङ्गै छी भोला सोलहो सिंगार यौ, पुतहु ला मङ्गै छी बाबा सोलहो सिंगार यौ। सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। बेटी ला दमाद ला मङ्गै छी बाबा रोज रोजगार यौ, दमाद ला मङ्गै छी बाबा रोज रोजगार यौ, हम बेटी ला मङ्गै छी भोला सोलहो सिंगार यौ, हम बेटी ला मङ्गै छी भोला सोलहो सिंगार यौ। सबेरे उठि कऽ एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ किछु माँगै लए एलहुँ भोला। अहाँके दरबार यौ किछु पाबै लए एलहुँ भोला। अहाँके दरबार यौ नैहर ला मँगै छी बाबा भाई और भतीजा यौ। नैहर ला मँगै छी भोला भाई और भतीजा यौ। ससुराल ला माँगै छी भोला छोट एगो देवर यौ। ससुराल ला माँगै छी भोला छोट एगो देवर यौ। सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ किछु माँगै लए एलहुँ भोला। अहाँके दरबार यौ किछु पाबै लए एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ। बेटा बेटी ला मँगै छी बाबा ज्ञान बुद्धि विद्या यौ। बेटा बेटी ला मँगै छी बाबा ज्ञान बुद्धि विद्या यौ। घर परिवार ला माँगै छी बाबा सुख और शान्ति यौ। घर परिवार ला माँगै छी भोला सुख और शान्ति यौ। सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ किछु माँगै लए एलहुँ बाबा। अहाँके दरबार यौ किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। सबेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। तहन अखन जे छै सावन आबैवला यऽ और सावनमे जे छै नीक नीक गाना सुनैके लिए जे छै बस हमरा ब्लॉग से बनल रहब। अपन मिथिलाके मैथिलीमे भोला बाबाके नचारी सुनैके हैत। और एहि चैनल पर जे छै सिमरन ऑफिशियल चैनल और बीनाश्री ब्लॉग चैनल पर जे छै नीक नीक मिथिलाञ्चलके हर शादी विवाहके हर दिन तऽ अपने सबके कहै छी, आब की बताउ। तऽ अपने सबके जे छै हर दिन अपने सबके लिए जे छै नीक नीक गीत लऽ कऽ अबै छी। साथमे हमर घरके घर आँगनके ब्लॉगिंग भी देखाबै छी। और जाहि तरह जे छै हमरा प्यार दुलार दै छलहुँ हन शूटिंगके वीडियोमे भी, तऽ शूटिंगमे भी अक्सर देखैत हेबै कि हम शूटमे भी दीपक सरके ओहिठाम जाइ छलियनि तऽ अहाँ सबके जे छै हमर गीते ज्यादातर पसन्द पड़ै छल। ताहि चलते जे छै शूटिंग पर हम रहै छलहुँ तऽ ओतऽके जे छै सरके चैनल पर ही एना तऽ देखबे करै छलियनि अहाँ सब, लेकिन हम ओतऽ जाइ छलियै तऽ ओतौके वीडियो टाइम नहि मिलै छल, ताहि चलते शूटिंगके भी वीडियो देखाबै छलियै। लेकिन जब जे छै फेर अगर हम जेबै शूट पर तऽ फेर ओतऽके वीडियो देखायब, लेकिन अखन जे छै हम घर पर ही अपन गीतके शूट करै छी और ज़्यादातर हम गीते लऽ कऽ आबै छी और आबैत रहब। तऽ जाहि तरह हमरा प्यार दुलार दै छलियै ताहि तरह दैत रहू और अपन आशीर्वाद दुलार जे छै बरसाबैत रहू। फेर एहि तरहके गीतके साथ जे छै आयब और कमेंटमे जरूर लिखब कि ककरा ककरा भोला बाबाके गीत पसन्द यऽ। तऽ हर हर महादेव।